ठेकेदार जी। हाँ हाँ, चल चल जल्दी चलू। कतऽ चलू यौ? हे यौ, ई सब देखै छियै कुछो? हमरा तऽ देखाइए मे खाली बाँसे गाछ यऽ। हँ, वएह देखै छी अहाँके बाँस गाछी आओर जे देखाइए। हाँ हाँ। एहि सबके काटि कऽ ओहिमे घर बनबैके छै। ई एते परोपट्टी देखाइ छै। ओते मे अहाँ घर बनेबै? हँ, घर बनेबै तऽ। ओते पूरा मे घर बनेबै यौ? नहि बुझलियै, घर बना कऽ तुरंत हमरा बियाह करैके छै। अहाँ बियाह करबै? तऽ तोरी बाला, हम नहि बियाह करबै तऽ की अहाँ करबै? नहि नहि, हमरा तऽ भए गेल यौ। अहाँके भए गेल यऽ? हँ, हम बियाह करबै आओर जल्दीमे हमरा ई काटि कऽ घर बनबैके छै। एहिमे कते रुपैआ लेबै से जल्दी बजू। ओ, यानी अमाउंट कते लगतै? हँ, वएह कहै छी अहाँके। कते अमाउंट लगतै? ई पूरा प्रॉपर्टी देखैए पूरे मे? देखै छियै तऽ से नहि बुझै छियै, हमरे सब छियै यौ। अहीं के सबटा छी? हँ, ओहिमे घर बनबैके छै आओर कते रुपैआ लगतै जल्दी बजू अहाँ। इएह 50-60 लाख रुपया के लगभग में पूरा बने में। अहाँ 60 लाख बै हम 70 देब, 70। जल्दी चालू करू यौ ठेकेदार जी, जल्दी अहाँ जाइ सी और काल्हि से काम स्टार्ट करू ना। हाँ। अहाँ कते गर्मी किया चढ़ल यऽ? पैसा के पैसा लबे कतऽ से से? मर्दे, आने बुझल यऽ अयो, 59 रुपया के टीम लगेने छियै और गारंटी हम 1 करोड़ जीतबे टा करबै। नहि बुझल यऽ? देखने छियै? ये फंस गया। गारंटी हम 1 करोड़ आप बुझै नहि छियै, हम 1 करोड़ रुपया 1 करोड़ जीतबे टा करबै। आप बुझबे नहि करै छियै। ए मंगनी में हमर सपना समय के टूटा बर्बादी। है तो दिल सुनू ना बात, कभी हम जलता 1 करोड़ जीतबे टा है। करबै, बजेने छै 59 रुपया के टीम। तुरंत काज भिड़ो न जाइ सी बियरू। तू कंगाल भए जेबी, कंगाल कंगाल भए जेबी, हम कहै छियौ। अहाँ तऽ हम जीतबे टा करबै। जीतिह तऽ अहाँ काम करे के बात ई करू ना। साला ठेकेदार मारियो पीट कऽ चलि गेल। ई कोनो बात भेलै? आँय, जेना बुझै छै हम जीतबे टा नहि करबै। ये गारंटी हम जीतबै, 1 करोड़ रुपैआ जीतबे टा करबै हम। सार ठेकेदार हमरा मारि कऽ चलि गेलै, जेना बुझबे नहि करै छै। हम 2 करोड़ की 1 करोड़ जीतबे टा करबै, सबके देखा देबै आओर काल्हि से जाइ सी भी काम करबे टा करतै। ठेकेदार हमरा मारि कऽ गेलै। देखै छियै, हमहूँ करोड़पति बनलासँ देखै छी के रोकै छै हमरा। देखै छियै।